गेलथि भगवानके भजन करै लए। सबके प्रणाम केलखिन। रास्तामे देवर्षि नारद बाबाके दर्शन भेलनि। देखियौ, भक्ति मार्ग पर जखन आगू बढ़बै अहाँ तऽ गुरु सहायता करै लए आबि जाइ छथिन। यदि अहाँके लगन बढ़िआँ अछि तऽ, जेना गोपी सबके लगन लागि गेल छनि ने, कतबो केओ मना करै छनि तऽ गोविन्दके भजन छोड़लखिन। साउस मना केलकनि, ननैद मना केलकनि। लगन तुम से लगा बैठे। देवर्षि नारद बाबा कहलखिन, ध्रुव जी, अखन खेल कूद के समय अहिना माय सब कहैत रहै छै, आ कोन घरमे नहि कहै छै, ओ तऽ कहै छै चूल्हेमे मुँह दऽ देबो। जन्म के लेल कतेक कोबला पातर करै छथि लोक सब, कनि बदमाशी करतै तऽ कहै छै चूल्हेमे मुँह दऽ देबो, नहि कहै छै, लेकिन हृदय से नहि कहै छै। ताहि दुआरे मायके गप सुनि कऽ अहाँ जा रहल छी जंगल, जाओ जाओ, वापस जाओ। मुनयः पदवीं यस्य निसंगेनो जन्म भी, जन्म जन्म मुनि जतन कराही, अंतराम कही आवत नाही। ई संभव नहीं छै, भगवान जल्दी नहीं एता। जाओ जाओ, पहले खूब भोग करू तखन जाय भगवान के शरण में। सरकारों के लोग पूछे ले, सरकार कहै छथिन नहीं नहीं, एहन काज नहीं करी, मंत्र तंत्र नहीं ली। ई परीक्षा छियै, परीक्षा, परीक्षा। विद्यार्थी के टेस्ट कयल जाइ छै, ओकर लगन केहन छै। किछु व्यक्ति तऽ मोन बना कऽ अबै छै मंत्र लऽ लेब, लेकिन गुरुजी लग गेलाके बाद फेर मोन बदलि जाइ छै, अगिला साल कार्तिकमे फेर लऽ लेब, कार्तिकमे, अखन नहि। ओ कहिया कार्तिक एतै से हमरा तऽ तक देखबे नहि केलियै। ध्रुव जी महाराज कहलखिन, सरकार, हमरा लागि रहल है जे अहाँ असली नारद जी नहि छी, अहाँ नकली नारद जी छी। कियाकि असली देवर्षि नारद बाबा, हमर माँ हमरा कहै छलथि जे असली नारद बाबा अज्ञानी जीव के हाथ पकड़ के भगवान से संबंध जोड़ दै छथिन। अहो नारद धन्योसी विरक्ताम नाम शिरोमणि। अहाँ हमरा कहै छी भजन नहि करै लए, एकर मतलब असली नहि। नारद जी के हंसी लागि गेलनि, बुझि गेलखिन ई बच्चा पर असली रंग चढ़ि गेल छै। भगवान केना भेटता? लगन लगा लियौ, लगन। नहि लोक कहै छै ओकर लगन आबि गेलै। हँ, हमरा अहाँके असली लगन किनका संगे? एहि संसारमे जे लगन लगेने छी ओ सब नकली छियै, फोटो स्टेट बर सब, फोटो स्टेट कनिया सब, असली नहि छियै। 2 दिन गप नहि करियौ तऽ रुसिए रहत। नहि होइ छै मदन बाबू? आ भगवान के यदि 5 दिन नहि अहाँ गप करबनि तैयो छठम दिन लालायत रहै छथिन गप करै लए। भगवान कखनो नाराज नहि होइ छथिन। ताहि दुआरे गोपी सब कहै छथिन ध्रुव जी महाराज के, देवर्षि नारद बाबा बुझि गेलखिन असली चेला छिया। कहलखिन, बच्चा, भगवान एना नहि भेटै छथिन, नियम छै। की नियम? मंत्र लेबऽ पड़त, दिअ। मंत्र दीक्षा देलखिन, कंठी देलखिन, कानमे मंत्र देलखिन, और ओ मंत्र देलाके बाद नियम बुझा देलखिन। आब तो महाराज सर्वत्र भगवाने देखाई पड़ऽ लगलखिन ध्रुव जी महाराज के। लगन तुमसे लगा बैठे जो हो देखा जाएगा, लगन तुमसे लगा बैठे जो हो देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा, लगन तुमसे लगा बैठे। खाली प्रेम से हाथ ऊपर कर। कभी दुनिया से डरते थे कि चुप चुप याद करते थे, कभी दुनिया से डरते थे कि चुप चुप याद करते थे, कभी दुनिया से डरते थे चुप याद करते थे। कभी दुनिया से डरते थे कि छुप छुप याद करते थे। लोकक डर। अच्छा, नबका गहना यदि अहाँ कीन लेबै बिना बर से कहने, तऽ ओकरा नुका के पहिरबै कि नहि पहिरबै? लेकिन माला के डर भऽ रहल है। हे ब्रह्मा जी, तऽ तुलसियो माला के नुका के राखि सकै छी? हमर एकटा मौसी रैयाम बाली आ मौसा कर्मकांड के विद्वान श्री हरि नारायण ज्योतिषी जी चिन्हैत हेबनि। ओ कहती नहि पहिरै लए। एक दिन मौसी हमरा पुछलक, मने खूब पहिरबाक चाही। कहलक एकटा काज करै छी, अहेँसँ झोरी मालाके हरदम कंठेमे लटकेने रहै छी, माला रहत संगमे, बड़ो नहीं बुझथिन, मालो संगमे रहत। देखियौ, कभी दुनिया से डरते थे कि चुप चुप याद करते थे। कभी दुनिया से डरते थे कि चुप चुप याद करते थे। अच्छा, मौसा पूछे छलखिन ई किया रखने छी, तऽ कहै छलखिन कि जाहिमे रुपैआ रखै छी, ताहि दुआरे ई रुपैआ वाला बोगली छी। आ ओ तऽ झोरी माला रहै। मौसा सुति रहै छलखिन तखन ओ जॉब कऽ लै छलै अपन मौसी। कभी दुनिया से डरते थे कि चुप चुप याद करते थे। कभी दुनिया से डरते थे, चुप चुप याद करते थे। कि चुप चुप याद करते थे, कि चुप चुप याद करते थे। लेकिन आ गुरु के कृपा भेला के बाद शर्म अब बेच खा बैठे, शर्म अब बेच खा बैठे। जो होगा देखा जाएगा, शर्म अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना अपना बना यानी प्रेम से हाथ ऊपर कर हरि बोल। देखा जाएगा। राधे। हरि बोल। शबनम से क्या फूल खिले जब तक बरसात न हो। ध्रुव जी महाराज कहते थे भगवान से, शबनम से क्या फूल खिले जब तक बरसात न हो, तेरी तस्वीर से क्या दिल भरे जब तक मुलाकात न हो। शर्म अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा, शर्म अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। जो होगा देखा जाएगा। जो होगा देखा जाएगा। अहूँ सबके लाज है ये दुनिया के भक्ति करे में? नहीं लाज है तो हाथ ऊपर करू और प्रेम से मस्ती में। तुम्हें अपना बना बैठे, तुम्हें अपना बना बैठे, जो देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो होगा जाकर ध्रुव जी महाराज अखंड तपस्या करै छथि। त्रिरात्रांते त्रिरात्रांते कवित्व 3 दिन का नियम करै छथि फलाहार के, एक दिन बीच में गैप। दोसर महीना में 6 दिन का नियम, आए जे किछु सुखायल घास पात खा लेते तो छठम दिन, 4 दिन किछु नहीं बीच में। तेसर महीना एलै तो केवल जल पी के 9 दिन का नियम कऽ देलखिन, आइ जल पीता तब 9म दिन। 5 बरस के बच्चा नियम केहन, आइ जे जल पीथिन तब 9म दिन जाके। गुरु मेहरबान तो चेला, गुरु मेहरबान तो चेला नहीं बजै छै, देखै छियै सब मुंह बंद करी। गुरु मेहरबान तो चेला पहलवान, पहलवान, पहलवान। और जाकि 4 मास एलै तऽ जलो के त्याग कऽ देलखिन। आब केवल हवा पी के रहै छथि, और सेहो केना, आइ जे पीथिन तऽ 12म दिन आब ऑक्सीजन पीथिन, ओहिना एहन नियम। पंचमे मासि अनुप्राप्तो जितश्वासो नृपात्मज। राजा उत्तानपाद के पुत्र ध्रुव जी महाराज श्वास पर विजय प्राप्त कर लेलथि, सिंहासन डोलि गेलनि भगवान के। देवता सब त्राहिमाम त्राहिमाम करे, सरकार संपूर्ण संसार के ऑक्सीजन समाप्त भऽ गेलै, सब बेहोश भऽ खसि पड़लै। भगवान कहलखिन माँ भैष्ट बालम तपसा दुरत्यया, नहीं चिंता करू अहाँ सब, हमर बच्चा, बालम मने बच्चा, हमर बच्चा हमरा देखै के लेल एहन उग्र तपस्या कऽ रहल है जो तेज से पूरा धरती दलमलित भऽ गेलै। और एकटा बात कहू, हमरो मोन लागल है बच्चा के दर्शन करै लए। हमरा अहाँके जतेक सेहनता है ओहिसँ बेसी सेहनता भगवान के रहै छनि। गीता में लिखल छै, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्, तांस्तथैव भजामि। जेहन भाव रखबै तेहने भाव से भगवानो तकता, जेहन भाव रखबै। भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेरा पार है। भगवान विदा भेलखिन है, देखियौ एतऽ लिखल छै बड़ा सुंदर बात। भगवान आए, भगवान के एगो मुँह छै ने सामान्य में, भगवान आए 1000 मुँह धारण केलखिन। सहस्त्र शीर्षा पिततो गरुतमता मधोर्वणम भ्रीतिदृक्षया गतः। भगवान 1000 मुँह जहन धारण केलखिन तऽ महालक्ष्मी जी कहलखिन ई की के लिए, मुँह तऽ एकेटा नीक लगैए अहाँके। कहलखिन महालक्ष्मी जी की कहू, अपन भक्तके 2टा नेत्रसँ देख कऽ हमर मोन नहि भरैए, 2टा नेत्रसँ देख कऽ मोन नहि भरैए, ताहि दुआरे 1000 मुँह धारण करै छी तऽ आँखि कते भऽ जेतै, 2000। 2000 नेत्रसँ निहारबै अपना लल्लाके, अपना बच्चाके। भगवान व्याकुल भऽ कऽ पहुँच गेलखिन। दिदृक्षया द्रष्टुम आगतः, देखने के लिए भगवान आए। किनको? ध्रुव जी को। भगवान एलखिन तऽ देखलखिन एक पैर के औंठा पर ठार भऽ कऽ ध्रुव जी तपस्या। लिखल छै भागवत में, ध्रुव जी के औंठा के भार से ई धरती झुकि गेलखिन। ताहि दुआरे 2टा ध्रुव बनि गेलै यौ एहि धरती पर, उत्तरी ध्रुव और दक्षिणी ध्रुव। खगोल भूगोल में पढ़ने हेबै। और ई धरती एक रंग एना नहीं छथिन, एना झुकल छथिन। ध्रुव जी महाराज के देह के